8 साल के लंबा इंतजार के बाद आखिरकार आई ई सपना साकार हुआ जा रहा है। दो भाग में बटल मिथिला या मिथिलांचल रेल के माध्यम से या दो देश नेपाल आ भारत एक हुआ जा रहा है। बहुत लंबा प्रतीक्षा के बाद आ बेर बेर एकर डेट the the fail भेला के बाद आइ आखिरकार उ दिन आबि गेल। 2 अप्रैल के जे उद्घाटन के घड़ी आबि गेल। आ हम अहाँ सबके उद्घाटन के पूरा वीडियो देखायब, केना गाड़ी उद्घाटन भऽ रहल है, आगाड़ी बढ़ि रहल है। वीडियो के संग बनल रहू। आ अखन किछु देर है, देखै छी प्रतीक्षा में लोग सब आबि रहल है। आ स्टेशन के ऊपर में आ आम आदमी के एंट्री नहीं है। चारों तरफ देखै छी पूरा पुलिस प्रशासन के पुख्ता इंतजाम है। चप्पा चप्पा पर पुलिस है, चारों तरफ से घेर देने। आ एकर ई कारण है कि जे मंत्री जी सब नेपाल के मंत्री जब से हो आ एहिठाम के वरिष्ठ अधिकारी आ किछु पत्रकार सबके मात्र रेल में चढ़ के अलावे आम आदमी के लेल टिकट नहीं काटल गेल। आ आई विशेष आदमी सब मात्र एहिमे यात्रा करत। आ शायद मंत्री गण सब छथि, ताहि दुआरे जे है से आम आदमी के प्लेटफार्म के ऊपर एंट्री नहीं है। एहिके लेल किछु जनतासँ बीच हम छली तऽ नाराजगी सेहो छल कि जे जनते लऽ कऽ सरकार या रेल या जनता के जे है से नहीं जा दिया जा रहल है। लेकिन भऽ सकै कि प्रशासन के अपन किछु मजबूरी होइ, जे कारणसँ पूरा नाकाबंदी कऽ देल गेलै। शुरुआतमे तऽ ई लगै छल कि जे आम आदमीसँ अधिक पुलिसे प्रशासन अइ, किएक तऽ एहिमे कोनो सभा सेमिनारके कोनो बात छलै नहि। आ अहाँ सब जनै छी जे एकटा रिमोटसँ उद्घाटन हैत ऑनलाइन, ताहिमे कोनो सभा सेमिनार छलै नहि। ताहि दुआरे जे है से ने बाजा छाजा कुछ लगाओल गेल, तऽ चारू तरफ से पाबंदी छल आम आदमी। तैयो धीरे धीरे भीड़ अहाँ देख सकै छियै बढ़ि रहल है, लेकिन भीड़ आदमी के प्लेटफार्म के ऊपर नहीं जा दे रहल दिया जा रहल है। तऽ वीडियो के संग बनल रहू, अहाँके पूरा उद्घाटन के अंत तक वीडियो देखायब। आ एकटा और नया बात रेल में हमरा देखऽ के मिलल कि जेनाकि एहिसँ पहिले अहाँ सबके बता दी कि जे नेपाल के प्रधानमंत्री ओली छल आ ओहि समय में रेल खरीदने रहे कोंकण के, कोंकणसँ एक जोड़ी डीएमयू ट्रेन। आ ई बात भेल रहै कि हम भारत के नाम लिखल ट्रेन नहीं लेब, जे किएक तऽ पहिलुका ट्रेन एहिसँ पहिले जे भारत सरकार ट्रेन देने रहै ओहिपर लिखल रहै भारत नेपाल सहयोग, आ सहयोग के रूपमे ट्रेन देने रहै। लेकिन एहिबेर हुनकर नेपाल के किछु नेताके पहिले का नाम रहै जे ओली प्रशासन समयमे कि हम भारत नेपाल सहयोग लिखल ट्रेन नहीं लेब, एहि दुआरे ओ खरीद कऽ लेने रहै। लेकिन आइ हम एहिमे कुछ बदलाव देखलियै। ओना एहि ट्रेन पर भारत नेपाल सहयोग लिखल तऽ नहि छल, लेकिन पता नहि की संजोग की भेल आंतरिक बात है समझौता, लेकिन आइ देखलियै कि पूरा ट्रेन के ऊपर में ये स्टिकर लागल कि भारत नेपाल सहयोग पुरने ट्रेन जकाँ। आब एहिमे की केना समझौता भेल, की बात भेल, ई तऽ अखन खुलि कऽ बाहर नहि आयल। लेकिन आइ जे है से चलू जेना तेना यात्री जनताके तऽ ई चाही कि जे केनाहु यात्रा सुचारू भऽ जाय। देख सकै छियै या इंतजारमे जनता सब पूरा प्रशासन पुलिस प्रशासन चप्पा चप्पा पर घेरने ऊपर जनता के नहीं जाय दे रहल दिया जा रहल है प्लेटफार्म के ऊपर में। आ किछे घड़ी में अहाँ के सामने वो दृश्य हैत जे उद्घाटन के दृश्य। आ दू भाग में रोटी बेटी के संबंधे भारत नेपाल के आ मिथिला राजऋषि जनक के प्राचीन राजधानी जनकपुर के लेल जयनगरसँ ई ट्रेन किछे देर के बाद उद्घाटन भऽ जायत। आ लोक के उत्सुकता अतेक अधिक है कि जखने ट्रेन खुलल तऽ कोई जय श्री राम, तऽ कोई जय हिंद, तऽ कोई हिंदुस्तान जिंदाबाद, विभिन्न प्रकार के नारा से उत्साह अपन व्यक्त केलक जे अहाँके चलू आगाँ हम देखाइए रहल छी। आ ई बहुत प्रतीक्षित जयनगर जनकपुर रेल के जे है से 8 साल से ऊपर बंद भेला भेल। एहिसँ पहिले जे से ट्रेन नेरो गेज के ट्रेन एहि पर चलै छल पटरी पर छोटका ट्रेन। ओहिके बाद अमान परिवर्तन के लेल जे भारत सरकार अनुदान के रूप में यह सब बर्दी जयनगर से बर्दीवास तक के पट्टी निर्माण के खर्चा लेने उठौने आ आब लागि रहल है। जेनाकि अहाँ पछा बतेली कि ट्रेन जे खरीदने ओहोमे सहयोग भारत सरकार के, किएक तऽ एहिपर लिखा गेलै। अहाँ ट्रेन आबि रहल है तऽ देख सकै छी एहिपर लिखल हैत कि भारत नेपाल सहयोग। जयनगर के तरफ। पब्लिक काफ़ी यहाँ पे लोग आए हुए हैं, ट्रैक के दोनों तरफ खड़े हुए हैं। ये इस ट्रेन का शुभारंभ आज 2 अप्रैल को। आप देख सकते हैं। भारतीय पैलेस 3 तारीख से। भारत माता की जय के नारे से ये नेपाल की ट्रेन, नेपाल रेलवे जयनगर उत्तराखंड की यात्री रेल सेवा।